हम मिथिला के बेटी अहाँ सबके माटी मिथिला के यूट्यूब चैनल पर बहुत बहुत स्वागत कऽ रहल छी। आशा छै कि अहाँ सब हमर चैनलके लाइक आओर सब्सक्राइब जरूर करब। हम अहाँ सबके जगत जननी जगदम्बा माँ श्री सीता के जन्म स्थान जनकपुर के बारे में संक्षेप में वीडियो के माध्यम से बताब जा रहल छी। आशा छै कि अहाँ सब हमर चैनल के आगू बढ़ाबै में मदद करब। सब गोटे के प्रणाम। सबसँ पहिने जय श्री सीताराम। रामायण कथाके हिसाबसँ राजा जनक जी सबटा राजामे सँ प्रसिद्ध राजा छलखिन। ई बहुत बड़का विद्वान आओर धार्मिक विचारवला छलथि। हिनकर शिवजीके प्रति बहुत अगाध श्रद्धा छलनि। हिनकर भक्तिसँ खुश भऽ कऽ भगवान शिवजी हिनका अपन धनुष देने छलखिन। शिव धनुष बहुत भारी छल। राजा जनक जी के बेटी सीता धर्मपरायण छलखिन। ओ नित्य नियमसँ पूजाके जगहके साफ सफाइ अपनेसँ करैत छलथि। एक दिनक बात छी जखन राजा जनक जी पूजा करैके लेल अयलथि तखन देखलखिन कि सीता शिव धनुषके एके हाथेमे राखि कऽ पूजाके जगहके साफ सफाइ कऽ रहल छलखिन। ई दृश्यके देखलाके बाद जनक जी बहुत आश्चर्यचकित रहि गेलथि कि एतेक भारी शिव धनुष के एगो सुकुमारी केना के उठा लेलखिन। तखने राजा जनक जी प्रण लेलथि कि सीता के संग विवाह हुनका संग हेतनि जे कि शिव धनुष पर प्रत्यंचा चढ़ाबैमे सफल हेता। जय श्री सीताराम।